बाबू हाय के ले के बेले के बेले के बेले रे जा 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 रो के बेले रो के बेले बहु मारलक आर बनवार बेला लगे बहु मारलक बेला लक साहबा कहाँ के नहीं तन रोज रोज त इहा ढर्रा छै इहा ढर्रा छै रोज रोज बहु मारे हो कन घर से भगा दे आ एते रात के तू हमरा लग दौड़ल चलि आबै छै नहीं सुतो नहीं है घर में त बहु के तू चैते भी ना तू समझ ना किया नहीं सुते दे हौ हाँ? तू ने मारलिही हमू कनी मनी बढ़ा ले दवा बेसी लग गेले जितबे ने के लिए बुझा बुझा साला ने त एहिमे हम की करे ला जइयो कनी बाबू कनी समझा दिए बाबू रे हम कोना समझावे ला जइयो बेरी बेरी तू सब झगड़ा करबे आ बेरी बेरी तू हमरा लग दौड़ल रहबे आ हम जाके समझौता करे ला जाऊ हाँ समझौता करे ला जाऊ रे हमरा बस के बात नहीं जो रे बाबूजी चल बुझा चल चल समझेबो तोरा बहू के चल भगवान हे भगवान ये कौन जन्म के फल देला हमरा जे बेलमुंडा हमरा घर वाला मर्दवा मिल गेल आय बेलमुंडा मिल गेल मर्दवा कपार में कहे कत से बथा गेल हमरे कपार में ये मन त करत रहे छाती पर मुक्का मार के हम रहल छी मन त करत रहे भाग जावे घर में से हम भाग जाओ ये कन्या चल ले चल ले बुढ़ा मुहरा कैसे फायदा ले चल ले हाय हम कोनो बात हाय सुनबे तबारी खोलो हाय, हमरा बेटा के किया मारलौ अहाँ की भेलन किया मुंह चिरे छथिन किया मुंह चिरे छथिन हमरा लंग आँय? बाहर निकलो कथी ला बाहर निकलो। की बात छै अहाँ जे हमरा बेटा के मारलियै से किया मारलियै हाँ, कोन कारण से मारलियै कोनो चीज के गलती केलक ई सबटा हिनकर गलती छै हिनकर गलती छै ई हमर जिंदगी बर्बाद कऽ के राखि देलखिन हमर जिंदगी बर्बाद कऽ के आँय मारवा हम हम नहि तऽ कथी की- जिंदगी बर्बाद कऽ देलहुँ अपन बेलमुंडा बेटा से हमर बियाह करवा के हमर जिंदगी ने बर्बाद कऽ देलखिन जिंदगी ना शादी टाइम में फोटो देखल के तो ओमे केस जे रहे सलमान खान जी का तेरे नाम फिल्म में जे केस रहे तेहन केस रहे तेहन केस रहे आ एक दिन आ गेलियो आम बिछला बिहार में केस उधिया के लऽ के चलि गेलै तहिया जे बेलमुंडा हम देखलियै माय गे माय ओते बेहोश भऽ गेल रही ओते बेहोश भऽ गेल रही कहुना कहुना के छाती पर मुक्का मारि के होश में एली आ ई कपड़ छिला के देख देख कर रह रहल छी एकरा साथे हमरा नहीं होते रहल बाबूजी पहले कान खोल के सुन लो तू देखियौ कनिया नहीं रहबै ई कोन बात बाजि रहल छी ई सब तऽ दैबा के डांग हमरे मारल सब है बेचारा के दैवा के डांग मारल ई बचपन में बकरी चरबै लए रोज जाइ छलै चढ़ी हां चर में जाइ छलै चरबै लए एक दिना की केलकै डकहा काटी के बतू एलै एकरा ऊपर पेशाब कऽ के चलि गेलै ताहि दिन से जे सुखेलै एकर कपार से सुखेले रहि गेलै बाबूजी ई सब उपजबे नहि करै है कने एको दानी भी। ओ, तऽ ई बेलमुंडा हमरे कपार में सटे के छलै कतहु आर नहि छलै लड़की के ऑप्शन छलै की जे हमरा कपार में साटि देलखिन आँय हम ही छियै से एकरा पर टिकल छियै नहि तऽ दोसर मगर दोसर छोरा मर्द जरा भागि गेल रहितै हाँ, भागि गेल रहितै ए, एक डेढ़ बीता के होय आ ऊपर से बेलमुंडा कपड़ छिला केहन लगे कपार साफ केहन लगे आब एहने कन्या। बेलना के मारि सब दिन खेतै एहने बेलना के मारि नहि तऽ कोइ उपाय करौथ करत कोइ उपाय आब कोन हम अखन उपाय करू अहें कहियौ कोन उपाय करू जे हिनका करऽ के छै उ करौथ लेकिन अपन बेटा के ई कपार पर केस उबा उपजाबौथ केस उपजाबौथ तबे हिनकर बेटा के बाबूजी अपना लग रहऽ कतो देबै मारै छै तबे हिनकर बेटा के तऽ अपना रहऽ देबै नहि तऽ हम नहि रहऽ देबै अपना लग हिनकर बेटा के बुझलखिन एहि बेचारा में कोन गलती है कोन कसूर या से ले केकरो गलती रहो हमरा से एकेटा केसे नहीं उपजल है एकरा कपार पर आधा हाँ। आधा दूर उब है कान केस आधा दूर नहीं है बीचो तोर बीच महिन पार पर बेटा भेलै तऽ हीरो जी का है आ ओनाहितो तऽ बेचारा काम काज में तऽ केहन कर सकै छै हाँ, हाँ, हैं? नाइन टा के भऽ कर एक पॉइंट पर जाइया बेचारा सीमेंट के बोरी उठबैया 500 रुपया ठाठ के अपन कमा के चलि आबैया हाँ। कोन गलती है बेचारा में? कोनो गलती है एकेटा केस नहीं है आ ताहि कारण एते बड़का विवाद जे उठायब ई नीक लागत अहाँके हिनकर बेटा में कोनो गलती नहीं देखम मुँह कान हीरो जी का है कद काठी 7 फुट के है खाली केसे नहीं है ना ओहन पैसा लगा हम की करब लुत्ती लगा ओहन पैसा में आगि लगा ओहन पैसा में जब घरे वाला रहत कपड़ छिला बेल मुंडा त की करब ओहन घरे लगा हम आँय? बाबूजी हम मजाक नहीं करे छियै कान खोल के हमर बात सुन लो तो इनकर बेटा के कपार पर केस होतै तो इनका सुता देबै अपना लंग नहीं तो एहने सब दिन बेलना के मार खात खाइत रहते हमर बात कान खोल के सुन लो तो नहीं सुता देबै कहियो अपना लंग तो, नहीं सुता देबै सुतबै केना जा जेतै सार बाले तऽ देखै छी ना आँय कते गरमायल छौ तोहर कनिया। अब ओ तमसायल है, अब हम ओकरा जे कते कहै लए कहलियै तऽ ई अपना भरि, लेकिन नहि बात मोजर केलकौ। अब जाके हम देखियौ बाबूजी। अब तऽ तोरा कहौ जब तक केस नहि हुअतै तब तक सुतिए नहि देबै। आँय, हम माथा मका केस केना उपजैयौ तोहर से नहि जाय। एगो एगो आइडिया, अपने गौआ जे हो ढोरबा सीवन वाला, ओकरे हम फोन करै छी, बुझले? कनिया के का, कनिया की का, कनिया ये कनिया। अब की भेलै? की भेलै आब? आँय? आ सुनू, खोलू खोलू खोलू। काला खोलिए। अरे सब समस्या के हल होइ छै। अहाँ आउ, आउ यानी आउ। की बात, की बात? देखियौ, अहाँ कहै छै ने हमरा बेटा के नहि सुते देबै घर में। नहि। हाँ। नहि। देखियौ, ओकर केस उपजा देबै। एगो गाँवे के है ढोरबा सीवन वाला, ओकरा हम फोन करै छियै आ ओ एतै ने, कोन चीज ने कुछ उपाय कहिए देतै। सीवन वाला के फोन करै छथिन? हाँ। हिनकर बेटा के सीवन दियाबे के छै? नहीं नहीं, उ गाय महींस के सीवन रहे ना, तो ओकरा तऽ कोनो ने कोनो जे उपाय हेतै। करबाबे के छै हिनका करबाबो, खाली एकरा बेटा के केस पर केस उपजा के चाही। हेलो। हेलो। आ ढोरबा डॉक्टर जी बोल छियै सीवन वाला? के बोल रहे हैं? यौ सरकार, हम चूना लाल बाजै छी। ओ चूना लाल। हाँ हाँ, पोखरी भीड़ पर का। कहिए कहिए, की हाल खबर है? बहुत बढ़िया, बहुत नीक। कहलहुँ की सर, कनि हमरा अंगना आओ तो तुरते। अरे अखनी हम जो है तेलिया पोखर पर वो बकरी के सीमन दे रहे हैं सफैया क के। यौ सरकार, ओ ओहि बकरी के अहाँ बादो में सीवन दैत रहब, लेकिन पहिले एनुका सीवन देखू हन, आउ। है, हाथ में साबुन अभी लगाए हुए हैं तो हाथ जो है अब सफैया करने के बाद धो के नहीं आएंगे? अहाँ साबुन लगले है तऽ की भऽ गेलै? आबि जाउ, आबि जाउ, एम्हरे आउ। अच्छा ठीक है, रखिए, 15 मिनट में पहुंच। ठीक है, इमरजेंसी है इसीलिए कहे। हाँ। हाँ। ठीक है, रखिए ना। ठीक है। 15 मिनट में पहुंच रहे हैं। अच्छा अच्छा, रख। बौआ। की कहलकै बाबूजी? आबै आबै है आबै इधर। छै ने? हाँ कनिया। हम्म। आब तऽ सुते देबै ना। पहिले केस होते ओकर बाद। यह बुझाता है चूना लाल के घर, यही बुझाता है, हैं? रे हम ही इस इलाका में कोई स्पेशलिस्ट डॉक्टर हैं जो कोनो चीज का इलाज कर देते हैं। बुझलियै? अरे चूना लाल का जा, चूना लाल जी कहाँ हैं? हैया है सर। ओ राम राम सरकार, राम राम। राम। बाबूजी। राम राम राम। ई प्लाजो वाला के है? अपने याद केलहुँ हमरा? हाँ, हाँ, नमस्कार नमस्कार। यौ प्लाजो वाला, अहाँ के छियै? यौ ढोरबा डॉक्टर जी। बुझिए, मैं ही डॉक्टर हूँ ना ढोरबा। ई ढोरबा? हाँ। ई ढोरबा आ डॉक्टर केहन साहब? केहन हाँ। छोड़ा देता हूँ अठगोरबा। नाम नाम नहीं, नाम नहीं लेल जाए। बाबूजी, इएह छै ढोरबा? अरे हम हैं ढोरबा। ये बाबूजी, भैंसी की के छै बाबूजी? क्या कहते हैं गाय के हाँ। और क्या कहते हैं बतू के, सबको छोड़ा देते हैं अठगोरबा। अठगोरबा तऽ फेर ई ई सरकार। हैं? ई कना आयल है दुनू साइड? क्या कहते हैं, क्या कहते हैं, लोगों को इलाज करते हैं लेकिन मेरा इलाज नहीं हो पा रहा है। अरे। अरे दोनों कथा के नस मेरा जुआ गया है, मुझे कि नहीं? My गे my, केहन बिलज्जा है, निर्लज्जा। एक कत्ता नस जुआ गया है, एक कत्ता में पानी भर गया है। बुझी। जखने चलते हैं तो दोनों जो है टकरा जाता है मेरा नारियल, समझे कि नहीं? भगवान ज्ञान ज्ञान दुखो पेश दे लोग सबके से ले। परसों खिना जो है एगो साइकिल वाला धक्का मार गया, उसमें सुपारी मेरा चनक गया, बुझे कि नहीं? बड़ा तो नहीं फेविक्विक से उसको साट लिए। बुझा। हाँ। बाप रे। जान के जपाल है, क्या कीजिएगा, तभी हम लोगों को इलाज करते हैं। बाबा, बाबूजी। कुर्सी ला, कुर्सी ला। मेरा परेशानी कोई दिक्कत नहीं हाँ, है, बात सुन सुन। लेकिन लोगों को परेशान नहीं ई होना डॉक्टर चाहिए। बाजब अपने बीमार तऽ हिनकर बेटा के इलाज की करतै? आ, बहुत भऽ गेलै जा। बहुत गाने छै। ए, आ, चुनाला जी। आ, ओरिया के ओरिया। बताइए बताइए, क्या प्रॉब्लम है, क्या समस्या है? कहलहुँ सरकार, एनिया रो एनिया, ई हमर बेटा भेल, बुझलहुँ? आय? ई हमर झूना लाल बेटा भेल। क्या दिक्कत है इसको? अरे क्या एकर दिक्कत है? कोनो चीज के दिक्कत नहीं। भगवान जे तऽ बना के भेजलक हुन धरती पर, उ तऽ छेबे छै, लेकिन एकेटा ए, एकरा- सर, में नहीं है प्रॉब्लम। एकेटा एकर दिक्कत है सर। हे, सर, पेट में नहीं सर, पेट में नहीं है सर। हैं? डॉक्टर हम है कि तू है रे? हैं? हमको जांच करने दो ठीक से। हाँ, बुझा हाँ, कि नहीं? डॉक्टर साहब। बीमारी का नस पकड़ेंगे तब ना इलाज होगा। डॉक्टर साहब, हैं? बीमारी के इलाज बतबै छी ने की की केना कोन बीमारी छै। ओ बीमारी बताइए, पहिले बुझबै तब ने इलाज बताइए, करबै। बताइए, हम तो नब्ज पकड़ के पता लगा रहे थे। देखियौ नब्ज सरकार। पकड़ के पता लगा रहा है। एकरा तऽ बड़ चिकन बड़ बेस बढ़िया से अगर बियाहो शादी भऽ गेलै, कनिया एगो है, कनिया हाँ, हाँ। बसे है घर में, बुझलियै? अब कनिया रहलै किछु दिन, एकरा तऽ नकली केस लगेने छलहुँ, ताहिके कारण ई तऽ बचल छलै एकर कनियो। आब एकर नकली केस हटि गेलै, एहि देखै छियै अधे कपार केस है। ए, पूरा इसका जो है माथा ढलाई हुआ है। ए? अहाँ। अभी ढलाई पर हमको क्या करना है? अब एहि ढलाई पर यहाँ सोजर रोलर चला दियो। बोलिए। केस रोलर केस चला उपजा दियो। ओ, केस उपजा दियो। ढलाई पर केस उब जाना है। हाँ, जना बुझिए जमन जना जमीन पर दुभी उपज जाहे ना तना उपजा दियो ओकरा कपार पर केस। अरे इसको तो पूरा जो है ढलाई के गोदना पड़ेगा छेनी से, और गोदने के बाद इस पर मैं जो है दुभी जन्माएगा। बुझे कि नहीं? गाना आपने सुना होगा। हाँ। कि तोरा यहाँ आईने पर बेटा जन्माई बऊगे। तो इसीलिए हमारे को जो ये आपने जिम्मा दिया है, हाँ। समझे कि नहीं? हाँ, तो हाँ, मैं इसके माथा पर जो है दुभी जन्मा दूंगा। बुझे कि नहीं? डॉक्टर साहब, हैं? बेटा ने जन्मावे के दुभी जन्मावे के है, जन्मा का तो दिखाओ। Shut up! Doctor मैं हूँ कि तू है? हैं? वो तो मैं देखते। इस कपार की बात कर रहा हूँ, ये जो बेल सफा चट बना हुआ है इस पर मैं दुभी उगा दूंगा। देखे छी हैं? हमहूँ। इसके लिए आपको टोटल 5000 रुपये का खर्चा है। 5000? क्या क्या लगेगा इसमें? बहिनी भाई केते के धक्का लग गेल से नहीं जाए। रुकिए। अब 5000 रुपया कतऽ से आनबै? सुनिए, यो क्या सरकार, क्या यो। लगेगा इसमें से? यौ यौ, 5000 नहि, कोनो सस्ता वाला देखियौ ने दवाई सब हेतै तऽ। Shut up! 2 रुपया का दवाई में आपको इलाज नहीं होगा। ये तो आपको कष्ट जो है बहुत भयानक है ना, बाल उड़ गया है माथा पर का, ये स्मार्टिंग हैंडसमिंग समझिए बाले होता है इंसान का, एकदम सही। इसीलिए बहू नहीं मानता होगा। सही बात है ना? अहाँ के हाँ, बाल या, हाँ। या। अहाँ के हाँ। ओह, बड़ नीक। सफेद ढल्ली है। कौन है मोगी? मोगी क्या है? ए मर्द अरे बहू। वो एकरे बहू है का? तो वही बात मैं कह रहा हूँ ना। पैसा हिनकर छाती जब फटे छै ओकरा केस सब बढ़ के हिनकर पैसा छै। बस भगलो कि नहीं तो? भगलू कि नहीं करे खबै हमरा। देखिए इसको जो है आपको इंतजाम करके लाना पड़ेगा, समझे कि नहीं? फिर डुप्लीकेट केस। देखिए छुछुनर के नेरी, छुछुनर के नेरी, हाँ वो आपको जो है 60 पीस लाना पड़ेगा गिनती के साथ। छुछुनर के नेरी 60 पीस, बुझे कि नहीं? के नेरी कतऽ से हम गिने उसके के बाद गिरगिटी का तेल, जो गिरगिटी जो है छत में से गिरता है और मुंह बाब के मर जाता है, और गाय देने उसका तेल निकल जाता सर है। हम नहीं लगेबै सर, ई हम नहीं लगेबै। डॉक्टर मैं हूँ कि तू हरी छोटा कहीं का? और तो ई कोन बात, गिरगिटी के कथी तेल कहलियै? गिरगिटी जब ये गिरेगा ना छत में से, तो जब ये गिरता है तो उसको जो है मुंह नहीं मुंह में मारे प्राण निकल जाता है और गैर मारे तेल निकल जाता है, मुझे कि नहीं? उसका हाय। तेल चाहिए। उसके बाद आपको जो है चाली का भुजिया। चाली का भुजिया? हाँ, चाली के भुजिया? चाली के भुजिया इसको सुबह शाम खिलाना है। वो क्या बात बात। उसके बाद जो है बतू के मांस जो है मंगल के 3 टाइम खिलाना है, नहीं बाबूजी, शाम, हम नहीं सुबह करबै और सब दोपहर। बाबूजी, सब हम नहीं करबै सब। उसके बाद ना रो। उसके बाद अगर इससे नहीं होगा सक्सेसफुल, हाँ, तो मैं इसको माथा पर अपना बसिया थूक जो है एक लोहिया धर के माथा में औंस देंगे। नहीं देने के बाबूजी, ई सब हम छोड़ देबै, घर वाले पर नहीं रोए बोलते तोरे ना सुत बाबू। अरे बुझा, बुझा। ई सब नहीं। समझाई समझाई रुकी न रहो, को नहीं तो तोरा माथा पर केस उबैज देत तो हम चाहे छी तोर घर आराम से बसो। हाँ, हम उसके से बाद बात तोर बहू उसके बाद समझ लीजिए, उसके बाद रविवार के जब पैखाना करेंगे, हाँ। बुझे कि नहीं? वो पैखाना थोड़ा सा इसके कपार पर रख करके लपेट नहीं देंगे। बाबूजी, ई सब हाँ। क्या बात मेरा बाजलौं बाप अहाँ ये? बहुत खराब क्या बात बाजलौं? यो डॉक्टर साहब, उसके बाद जो है उससे भी नहीं होगा तो सुबह का जो मेरा पेशाब होता है बहुत जहरीला होता है, बहुत जहरीला। बाबूजी, सब हम 18 दिन आपके घर पर आएंगे और आपके बेटा के कपार पर मूतेंगे। गई मैं समझे कि नहीं? गए। देखिए अगर इससे भी नहीं होगा तो इसको जो है सुबह का पेशाब में अपना हाँ बहुत जहरीला होता है। 18 दिन इसके कपार पर आके हम मूतेंगे तो इसको ऑटोमेटिक जो है माथा में से केस निकल जाएगा। अरे तोरी जा, जा, डॉक्टर साहब का हो जा हाय, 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 जा, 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 मार पीट जा, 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 हाय। जा, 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 जा। ए, कैसा आपका बेटा है, देखते हैं मार बेटा हमको। कैसा है? अरे अहाँ केहन डॉक्टर छी? अरे इलाज में बताया है, ये सामान जो है बहुत दूर दूर से लाना पड़ता है, इंतजाम करके लगेगा तब ना इलाज हम करेंगे। रो करे भी रो ना हमने कहा हम भगवा मुझे अच्छा ठीक है, भागा ए सरकार जाओ। आप ढोरबा डॉक्टर को चिंता नहीं है। आप क्या कर लीजिए? एजिशियन फिजिशियन और टॉप टॉप में आपको जा ठीक से भाग जा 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 जा। हाय, मेरा तो पानी फूट जाएगा, देख नहीं रहा है। हाय। हो गया देख जा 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 जा। छोड़ छोड़। बाप रे बाप रे बाप। आप अब की केकरा करबे? से आप केकरा से क्या सुखबैथिन? आप जिंदगी भर बेटा ला के अपने ला सुताइथिन? बुझा कनिया केहन बात करै छी। अरे हम अपना नंग जे सुतबैतियै सुतैतियै तऽ अहाँ सब बियाह हम अपना बेटाके करितहुँ। आँय। तऽ हिनकर विचार की? अरे एना जे करबै तऽ हम बेटाके वंश केना आगे बढ़तै, कोना बढ़तै? हिनका वंश के पड़ल है, हमर जिंदगी बर्बाद भेल तकर कोनो फिकरे नहीं। अरे की करबै कनिया, अब एकरा जब भगवाने नहि केस भेजलक हुन ऊपर से तब तक केतनो एकरा दवाइ बीरो करेबै तऽ हेतै? आँय, अहीं कहू की करू हम? अगर दवाइयो बीरो कऽ दै छियै तऽ किछे दिन रहतै आ किछे दिनमे उड़ि जेतै फेर। ई तऽ हमरा आब गरम में फंसा देलखिन, फंसा देलखिन आब गरम में। नहीं एकरा साथे रह सकै छी, नहीं एकरा छोड़ के भागि सकै छी। हम की करू नहीं करू, हमरा कुछो नहीं समझ में आबै है। ऐसा निक डॉक्टर से नहीं देखाथिन आ चल मर्दवा तोरा कपार पर केस अब हम ही उगेबो आ हम ही सब कुछ करबो। चल तू चल, चल। हे भगवान, हमरा नहीं बुझाया कि ये बेटा से पोता है।